मोहर्रम इस्लाम धर्मावलम्बी सभक प्रमुख पाबनि सभमेसँ एक अछि। ई हिजरी महिनाके मोहर्रमके पहिल 10 दिन धरि मनाओल जाइत अछि। इस्लाम समुदायके ई विशेष पाबनि पछिला समयमे हिन्दू धर्मावलम्बी सभ सेहो मनबैत आयल छथि, जाहिसँ ई पाबनि सद्भावके प्रतीकके रूपमे सेहो बनल अछि। मोहर्रमके बेसी महत्वपूर्ण दिन आशुरा अछि, जे मोहर्रमके 10म दिन मनाओल जाइत अछि। विभिन्न इस्लाम समुदायके लेल एहिके धार्मिक महत्व अलग अलग भऽ सकैत अछि। अधिकांश मुस्लिम समुदाय आशुराके अत्यन्त महत्वके सङ्ग मानैत छथि, तेँ एहिके विशेष रूपसँ सेहो मनाओल जाइत अछि। जनकपुर धाम सहित ग्रामीण इलाका सबमे, ग्रामीण क्षेत्र सबमे सेहो मुहर्रम भव्यतापूर्वक मनाओल गेल अछि। इस्लाम धर्मावलम्बी सब एकदम उत्साहपूर्वक एहिमे सहभागिता जनौलनि अछि। जे सब मनता केने रहै छथि ओ सब ताजिया बनबै छथि, जाहिके पूजा अर्चना केलासँ पारिवारिक सुख समृद्धि तथा मनोकामना पूरा होइत अछि से विश्वास लेल जाइत अछि। सङ्गे ई पाबनिके श्रद्धापूर्वक मनौलासँ पारिवारिक सुख शान्तिके सङ्गे बिगड़ल काज सेहो बनैत अछि कहल जाइत अछि। हिन्दू धर्मावलम्बी सब सेहो एहि पाबनिमे उत्साहपूर्वक सहभागी भेलासँ पछिला समयमे देखल जाय तऽ मुहर्रमके रौनकता सेहो बढ़ैत गेल देखऽमे अबैत अछि। एहि पाबनिमे ताजिया बनाकऽ ढोल मजीरा ताशा बजबैत गीत गाबऽके परम्परा सेहो अछि। आशुराके दिन ताजिया यात्रा करैत मुहर्रमके शहीद सभक स्मरणमे मातम मनाओल जाइत अछि आ शहीद सबके श्रद्धांजलि सेहो देल जाइत अछि। एहिके अतिरिक्त सामाजिक तथा धार्मिक कार्यक्रम सबके आयोजन सेहो होइत अछि। इस्लामिक कैलेंडर अनुसार मुहर्रम इस्लाम धर्मके पहिल महीना अछि। एहिके हुरमतके महीना सेहो कहल जाइत अछि, अर्थात दुख आ मातमके महीना। प्रत्येक वर्षक ई महीना पैगंबर मोहम्मद के नाती इमाम हुसैन के शहादत के स्मरण में हिंदू आ इस्लाम समुदाय एकहि संग मनबैत आयल छथि। इस्लाम धर्म के अनुसार ई महीना न्याय आ अधिकार के लेल विशेष महत्व आ इतिहास बोकने अछि। यह महीना में हजरत इमाम हुसैन करबला के लड़ाई में शहादत प्राप्त केने छलथि। मुहर्रम महीना के पहिल 10 दिन इमाम हुसैन के शोक के रूप में मनाओल जाइत अछि। एहिके आशुरा सेहो कहल जाइत अछि। हजरत इमाम हुसैन अपन 72 साथी संगे मुहर्रम महीना के 10म दिन करबला के मैदान में शहीद भेलासँ हुनके शहादत आ बलिदानी के लेल एहि दिन के विशेष रूप में मनाओल जाइत अछि आ स्मरण कयल जाइत अछि। हजरत इमाम हुसैन न्याय, धर्म आ अधिकार के लेल तत्कालीन इराक के बादशाह याजीद विरुद्ध के लड़ाई में अपन सेनासँ परिवारक सदस्य आ अन्य साथी सहित करबला के मैदान में शहादत प्राप्त केने छलथि। ओ समानता, न्याय आ दयालुता के लेल लड़ाई लड़ने कहल जाइत अछि। तत्कालीन सल्तनत ओहिठाम के नागरिक अत्यधिक अन्याय भोगऽ पड़ि रहल आ हुनके सबके मुक्ति के लेल इमाम हुसैन शहीद होबऽ पड़ला सँ ई दिन के विशेष रूपसँ इस्लाम धर्मावलम्बी सब मातम के रूप में मनबैत छथि। अब्दुल्ला अलीगल के अनुसार विशेष कऽ एहने परंपरागत अधिकार के तत्कालीन राजनीतिक तथा धार्मिक वातावरणसँ ओतुका नागरिक के भय मुक्त होबऽ आ आत्मनिर्भरता प्रदान करऽ असमर्थ बनौने छलथि। हजरत इमाम हुसैन पैगंबर मोहम्मद के नाती छलथि। इमाम हुसैन के वालिद अर्थात पिता के नाम हजरत शेरे खुदा अली छल। ओ पैगंबर मोहम्मद के जमाय छलथि। तैं इमाम हुसैन के माय के नाम बीबी फातिमा छल। हजरत अली धार्मिक तथा सामाजिक मुखिया छलथि। हुनका 4म खलीफा बनाओल गेल छल। हजरत अली के शहादत के बाद लोग सब इमाम हसन के खलीफा बनाबऽ के पक्ष में छल, मुदा विद्रोह कऽ कऽ हजरत अमीर मुआविया खालिफा बनलथि। 60 हिजरी में तत्कालीन शासक याजीद इस्लाम धर्म के सम्राट बनऽ चाहै छलथि। ओ सम्पूर्ण अरब अपन नियंत्रण में सेहो राखऽ चाहै छलथि। तैं इंसानियत बचाबऽ याजीद के विरोध में इमाम हुसैन करबला के लड़ाई में शहादत प्राप्त केने छलथि। मोहर्रम के दसम दिन अर्थात आशुरा के दिन ताजियादारी कयल जाइत अछि। इमाम हुसैन के इराक में दरगाह अछि, जाहि के हूबहू नक्कल कऽ ताजिया बनाओल जाइत अछि।